पढ़े में नहीं मन लगैया छद खचली के याद अबैया की बतैयौ यार ले हमला भ गेलै प्यार की बतैयौ यार ले हमला भ गेलै प्यार। अले तोरी बहिनी मैं बाबू हमला खाली कहता पढ़े ला जो ना जो ना जो ना जो ना। आय आय एको लत्ती नीक नहीं लागत रहे। अले तोनी के रे फोपी चली ए हे हे। चल फंगा तू अले कुछ तोनी के आय त एकदम टिप टॉप लग रहल चागे रे ए चुना। अरे तोरा की जाय छ? आय की कहियो तू हमरा हमरा तऽ पीछे कुछो पड़- नहि जाइया लेकिन लेकिन बला लाजवाब लागै छ तू। फेर हमरा पीछे पड़ली तू? अले की हमर भऽ मार पिसै गेली की? अले की भऽ गेलै गे कनि पीछे पड़ि गेलियै तऽ की भऽ गेलै? आँय हम तऽ कहै छियौ कि एते दिन छै पीछा करै छियौ एक दिन हमरा छै बियाहे कऽ ले न। हम? हाँ। हर तोरा से बियाह? हाँ गे। कनि मुंह देखा ना सामने में आबि के मुंह देखा ना हम तोरा से बियाह करबो रे। तऽ तोला के बुझाइ छौ हम खराब लागै छै गे? ए, तू हमरा चिल्ला नै। ए, ए। के छी दादा है गांव के? आ मुखिया जी के सरपंच छी की तोरा चिन्हलिया ना? आगे गोलकी पता लकी गे माले गुलला बाजियाला में गली गली जाय। ए फोफी। तो कछु बड़का कील तोरा छाती में घिर जाओ। हाँ। तोली बहिनी नहीं त एना ताकि क्या कोनो बाजै डॉक्टर छी? निकाल नहीं सको। ए भाई डॉक्टर ने निकाल सकैया। आखिर तोर प्रॉब्लम की छौ रे? नाइन टा के जनम के ठार नहीं भेल छै पढ़ाई लिखाई में मन लगावे से नहीं होतो तो तू हमरा हमरा पीछे पड़ल रहे हमरा पीछे पड़ल रहे तू अपन देख हट हमर देख। कुत्ता कहीं के के छोली लचका छौ पतली कमलिया लागै छौ एचपी लिंग छेट छौ। आ त ना के आ त ए, ए, आन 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 हमरा में छकबा गे। अरे तोरा कोई कुछ कहे नहीं हां मतलब जन्मा के बाद छोड़ देने छ। हां नहीं कुछ कहे हां गे हमरा के की कहते गे? आय आना आना हम कहै छु आना आना। गे तोला बुते त हमरा कुछो नहीं हेते गे कुछो नहीं। एते एते त माइल हम रोज खाइ छियै। हां तू त देखबे क ले छी। केहन हरामी है ई केना के पीछे पड़ जाय है कते चाहै छी एकरा नहीं लगलो भुला गेला गे छत बतली छनम के छत बतली ए गे तोरा दिमाग नहीं छौ। आना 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 ज्यादा मन जब बढ़ गेल होसियो। ए गे छालो नहीं लगलो भुला गेला गे छत बतली छनम आ वादा का छमछम भुला गेला गे छत बतली की करियो हम छनम। तोरा कनी कह ना। आना। आय, जा के बौआ कहि देबो घर पर बड मार खेबो तोरा याद रखे तू। ए हमरा ककरो छै डर परेशान नहीं। करबी हे। अरे अरे के- अपना ने कम से कम पढ़ल लिखै छै त हमरो से त कम से कम चैन से रह दे। ए भाई ए हमरा ककरो छै डले भल नहीं होय छै त हम डर तोला छै भल डलबो। आय रे चली रे गे नैना तनी मिला ले हमला छे दिल लगा ले गे छली नैना तनी मिला ले आ हमला छे दिल लगा ले गे जुल्फी वाली लनिया नैना तनी मिला ले। आना ना मिलबै गे छी, आना। नैना मिलाबै छी, आना। सही में? आना। एक बेर I love you कविता भी। I love you. I love you. I love you. आना। नैना मिलाबै छी, आना। अरे बहुत, बहुत, बहुत। टटी बा, आ तखन तू। आ त, आ। ए बा, ए। जा के तोरा घर पर में तोरा पूरा खानदान के कहबो, पूरा खानदान के गरिया के नहीं एली ना, तो हमहू एक बाप के बेटी नहीं। हरामी तू जहिया मिलते हमरा परेशान कर छे तू रे। आय, नाइन टा के बच्चा छे कि नहीं छे? आ हमेशा जखन मिले तखन परेशान कर छे, कनी तो अपन और देख हमर देख। आ प्यार कर जाबे हा टटी बा कहीं करे कर। ए प्याली बाली बतिया छे गेलानी। आ चुए छौ मुस्कान गे कले जाही लै छे। के दाय के दाय गोरहा जे पाथै छै त ई त जल्दी सुखतै नै, ताहि दुआरे जे छै दू चारि गो के चिपरियो ठोकि दै छियै जे चिपरी सुखि जेतै चाहे जरना मे जराबे मे जे छै दिक्कत नहि होइतै। आ देखियौ सुखि गेलै ई दू चारि गो, आब एकरा जे छै उठा के लऽ जाइ छियै जरेबै, तब तक जे छै ई सब सुखतै। माल जाल पोसै से कते सुख होइ छै, चिपरी गोइठा से पाथि लै छी, जरना मे काम आबि जाइए, गोबर करसी जे छै से बुझियौ। गे चमेली तू कथी ला डिरिया छै, चोरे ला दै छै त चोरे नहि छै, जाइ छै सुखल धोए आबै ला चूल्हा लग जरेबै साँझ मे। जय भौजी। जय। ए, देख ने कनी। की भेल? छोड़ परेशान करे हमरा पेड़ से। गे दोय गे दोय बित्ता भर के जाओ तै बजर खसुआ। अरे ए, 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 ए। बजरा खसा ये, ये, देबा कहू त पढ़ल लिखल ये जान गे ये कई दिन तू अपना भौजाई के जे हम अगला छाते बियाह करबै। बियाह? हाँ। अरे मुँह पकड़ के, पकड़ के निकले। बियाह उमर त भेल हन अभी कहै छै उमर हाँ। अथी बियाह करे ला लागै चल। छै गे तोला बाहों में गे। छिया। जाय। पता भाग टटिया भाग। ओकरा जे छै पकड़ ये ना जे छै ई एकर गार्जियन ये सब दिन के एकर आदत है कि सब दिन कहियो निकली घर से ते परेशान करे है क्या और रोड पर में जहाँ से जहाँ से खसुआ तोरा दिन माय बाप इएह सिखबै छौ कि जो पढ़े लिखे नहीं जाइए छोड़ी के छेड़खानी करिए। माय बाप के हम गुदानबे नहीं करते। एकरा बड माफ करिए हम, लेकिन अब नहीं चलिए एकरा घर में, एकरा घर जिन के सही कहियो बात छले। आ जे छै एकरा बाप में लंग ल जाइ छै, एना जे जेबे कथी ला ल जेबै लिचता के फलियाबै ला? हां खसा दो, चल तोरा अखन हम बाप में लंग ल तू चल। हमर से बनबे, हम तोहर बहू बनबे त बियाह। हां चल ना, चल ना बियाह कर दे। चुरकी जो चुरकी काटि के मानै छी, लेकिन जे बात हो जान हे। चल अखने जे छै हम तोरा बाप में लंग बात छै चल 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 पानि चल लगा पानि चल खसा गई गई तो चप्पलो हमर के देखी चप्पल के जान गे। अरे छोड़ छोड़ के बाप पता छोड़ ले ये भौजी। हमरा माय के कहिए चल चल तोरा अखने हम बियाह करे के भूत के सवार भूत उतारबा दे छौ। चल गे दाय, गे दाय, कते सुंदर हमर से है, जे जे कहै छी से से करै है। आय भगवान से कहै छी कि हे भगवान, सातो जन्म में हमरा एहने से दी है जे हर टहल टिकोला हमर कऽ दै है। कहलहुँ की हाँ ए बर्तन सब ओनाही रखल छै, माजि देबै बढ़िया से बर्तन हम माजि दूँ? हाँ की करबै। आ कहलहुँ ठीक की छै, हम से माजि देबै। साड़ी रखल छै, नहेलियै ने हाँ। साड़ी ओनाही कल पर रखल छै, सेहो धो दे। सब काम तऽ हम कहिए दै छी कि नहि कऽ दै छी? हाँ से तऽ बड़ आँय। बढ़िया हमरा कऽ दै छी। आ जे अहाँ एक बित्ता आओर नमहर रहितियै रह तऽ हमहूँ झंडा लहरा लहरा के चलतियै रह, की बुझलियै? परोठा बना दूँ? आ साँझ पराठा बना दे। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हाँ पराठा बना के खा आ बेटा के कहियो चोर उचक्का जका केकरो बेटी आ बहु चले त ओकरा छेड़छाड़ करे, छेड़छाड़ केहन करे। बात बजै छी, हमर बेटा ओहन नहीं है जे केकरो बेटी के आ केकरो बहिन के छेड़त। हाँ, के बेटा त बड़ नीक काम करे है। हमर नाना जे स्कूल कॉलेज जाय है ओकरा पिछोड़ धोले है, आ याय त हदे क देलक, घर तक पिछोड़ देने गेल है। अरे बौआ ठीके कहै छथुन दरभंगा वाली दीदी। हाँ गेल छलियै ना, गेल छलियै। गेल छली? हाँ। त पाछे पाछे गेबे केलै त की भऽ गेलै? चुप रहू। आँय? पाछे पाछे गेबे केलै त की? नानटा के जान त हमरा के तोरा से प्यार करे छै, कथी छौ? हमर बेटा के प्यार भऽ गेलै। हाँ की बतैया तोला मम्मी गे, ऐ छौली छे प्याल भऽ गेलो, ऐ छौली छे हमरा बहुते प्याल भऽ गेल। हाँ। बच्चा के समझावे के वाला दांत फाड़ के हे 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 कर रहले है। ये बहिन की करबै, पता नहीं हमरा बेटा के कहिया से मन भऽ गेलै प्यार करे के। बाबू हो, बाबू हो। हाँ ई ई छौली केहन लागे कंतोल पुतोह लाइक? हा ई एकदम टॉप लागे छौ बौआ। छै ना? हाँ। तऽ इएह देवाल तऽ कहै छै हमरा पापा के पुतोह बनबे कहिया गे। अच्छा। कहिया गे? जहिया चप्पल जूता खेबे तो तहिया रे। हमरा बेटा के नहीं मारू। माल तऽ माल, लेकिन माल खाय ला तैयार छौ, लेकिन हम हमरा तऽ बाबू कहै के छियै कि पुतोह पनिया बनि से दागि दिया चप्पल। तोरा लाज नहि होइ हो, लाज लिहाज कनिको नहि हो तोरा। जाने माय बाप होते ने तू छै अनजनुआ के जन्मल अनजनुआ। हे हमरा बेटा के ओना नहि कहू। इएह संस्कार दै छियै आँय, पढ़ेबै लिखेबै से नहि, आ कॉपी किताब धरा दै छै, आ जे देखे नहि जाइ छै कि हमर बच्चा की करे है। आँय रोज दिन हमरा ननद के छेड़छाड़ करे है। ए, की करबै, की करबै, हमर बेटा एकेटा दर दुनिया में जे भी करतै हमर बेटा अच्छे करतै। हाँ गे, अब तऽ हमर माइयो लाजी छौ, बाबुओ लाजी छौ। हाँ। हाँ। तोरा कह के मतलब तोरा से हम लव मैरिज कर लियो। हाँ। बारहन सौ। हे गे ना बाजाना बैंड बलाती कुछ न जेतौगे, हे गे ना बाजाना बैंड बलाती कुछ न जेतौगे, आ लव माइलेज कले बाबू के पैसा बच जेतौगे, लव माइलेज कले बाबू के पैसा बच जेतौगे। बाबू कम से कम बच्चा के तो समझा सकै छियै। दूर जा, केहन बेशर्मी छी अहाँ आँय? एहने संस्कार दै छै कि अहाँके आगू में गलती करल हे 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 करै छी नाच ड्रामा। तऽ की करू, हमर बेटा गाना गावे तऽ हम हंसै छियै ने रे बेटा। रे बौआ एगो गाना और गा ले, डांस कर। और गाना? हाँ, हाँ। गाना रो गाई बेटा। बेशरम इंसान सब कनिको शरम नहीं होय छै, बेटा एते बदमाशी सामने में करे है तब एना सिखाबे। दुल्हा के गोली दुल्हा बना। अच्छा। आ दुल्हा बना गे गे दुल्हा बना, कहबे त खाना बनाई देबो, आ कहबे त गुलबो दबाई देबो, छुना गे कहबे त खाना बनाई देबो, आ कहबे तऽ गोलबो दबाई देबो। केकरा कहलियै या? ओए my बाप के जकर लाज लिहाज नहीं है, बेटा सामने में गीत गा रहल है। हमरा तऽ लगे भैंस के आगे दिन बजावे ला हम सब एलियै, बुझ समझावे ला एलियै हन। आ एतऽ जे छै लगे छै बियाह के उत्सव मना रहले हन, नाच ड्रामा। अहाँके कनिको फर्क नहि पड़ि रहल यऽ कि बेटा के बारे में उपराग दै ला एलियै हन? हमरा कथी ला फर्क पड़तै? हमर साँझ भुटबा काज करे है आ हमर पुतहु आबि जेतै तऽ हमर पुतहु खाना पीना बनेतै, कपड़ा लत्ता हमर पुतहु देतै। आ ओ नहीं तो अहाँके नंदुआ छी फिलिये में भऽ जायत बिना दान दहेज के। चुरकी जो ना चुरकी उखाड़ लेबू। नहीं मारू हमरा बेटा के। चल, एकरा सबके समझ नहीं है, मुश्किल से छै। चल चल, छोड़ कहीं बात, चल। पागल इंसान सब कहीं बुझो त बाल बच्चा के संस्कार देते। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए? अरे गांव घर में अखनो एहन महिला सब छै जे बाल बच्चा गलती करत तो गलती के जे छै गलती के अनगलती कर यानी अनदेखा कऽ देत। ई नहि समझायत बुझायत कि हँ एहि तरहके गलती नहि कर, से नहि, ओकरा मोनके बढ़ावा दै छै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी कि जाहि तरहसँ ई चुनालाल गलती करै छलै, ओकर माय बढ़ावा दै छै, ओहि तरह अहाँ सब नहि दियौ। अगर बच्चा गलती करैए तऽ ओकरा जे छै हाटू डबारू, ओकरा शासनमे लिअ ताकि दोबारा एहि तरहके कोनो गलती नहि करय। आ नहि तऽ आगे तऽ बुझलियै कि कोन तरहके हेतै। हमसब तऽ छोड़ि देलियै, लेकिन दोसर छोड़ैवला नहि छै।